बुझियौ अहाँ। कहली अहाँके मालिक मलकिनी कतऽ गेल? ओ नहि छथिन अपने घर पर में, कहीं बाहर गेल छथिन कोनो काज से। ओ कोनो काज से बाहर चलि गेलखिन? हँ, की काज? आयल छलियै कनि काम से, कहलहुँ भन्ने कऽ नीक करै छी जे काम काज करै छी, बड्ड नीक काम काज करै से जे छै दूगो रुपैयो हाथ पर रहै छै, ककरो लग हाथ नहि पसारे पड़त। आब काम काज जे नहि करबै तऽ गरीब दुखिया छी, कहाँ से घर परिवार चलतै? हँ हँ, से तऽ नीक घर वाला तऽ नहि है ओहन जे कि कमा खटा के हमरा देतै। नाइन टा के घर वाला यऽ, दूटा बाल बच्चा यऽ, केना के परवरिश होतै? से तऽ कहली कि पैसा कौड़ी टाइम पर दऽ दैया ने? हँ, से तऽ दऽ दै छथिन। दऽ दैया? दऽ दै तऽ छथिन। बच्चा आरके घरे पर छोड़ि कऽ आबै छियै? हँ, घरे पर छोड़ि कऽ आबै छियै, हमर दुल्हा देखै छथिन धिया पुता के। अच्छा चलू, घर पर देखै छथिन ने, भने अहाँ जे छै काम काज करै छी, बड्ड नीक। कहली हमरो तऽ अहाँके बा मालिक मलकिनी छेबे नहि छै, कनि कामे से आयल छलियै हँ। अच्छा, कोन काज छलै? कहू ने, हम कहि देबै हुनका सबके। अहाँ कहि देबै? हँ। ओ की छै ने कि हम आयल छलियै हन पैसाके किछु हमरा जरूरी छलै, हम अपन बेटीके ने इसकुलमे एडमिशन करेबै, बुझलियै? ताहि दुआरे पैसा लै लए हिनकासँ आयल छलियै हन, पर अपने छथिन नहि तऽ ककरासँ लेबै? कनि कहि देबै कि जे दरभंगा वाली आयल छल हन, बुझलियै? अच्छा ठीक छै, जब मालिक मालकिनी अयथिन ने तऽ हम कहि देबै। अच्छा ठीक छै, करू काम करू, चलै छी हम। बुझ, जखन से मालिक मालकिनी गेलखिन हँ तखन से कए गोटा एलै, घुरि घुरि के गेलै, जे सब आबै छै सब हुनके खोजै छै। अरे इतना नहीं तुम लेट कर दिए मंदिर में, अब तो ऑफिस जाना नहीं होगा हमको, लेट हो गया। भीड़ छलै हँ, नहि के छते लेट। बौआ यौ। ओ दरभंगा वाली? हाँ। आओ ना, आओ ना, की बात? हमरा घर गेल छलहुँ। कहली किछु काम से आयल छलियै, इमरजेंसी भऽ गेल। हम बौआ की कहै छी, लेकिन आयल छली तऽ अहाँ दुनू गोरा खेबे नहि छलियै। अहाँके काम वाली कहलकै कि मालिक मालकिनी नहि छै, गेल छै दोसर जगह। अरे की कहै छी, एकरा चक्कर में मंदिर में लेट एते नहि भऽ गेल। हाँ, आब हमरा ऑफिसो जेनाइ बंद भऽ गेल। हाँ, की बात छलै भौजी, किया आयल छलहुँ हमरा ओतऽ? कहली बौआ की से हमरा ने लड़कीके एडमिशन करबाबेके छै इसकुलमे, बुझलियै? पैसा कौड़ी छलै घरमे से खतम भऽ गेलै, तऽ वएह कहली कि जे पैसाके किछु जरूरी छलै, तऽ हम कहलियै कि अहीं लग जाइ छी, अहाँ जे छै हमरा तऽ देबे करबै, तऽ धराकसन जे छै दितियै आ जाके एडमिशन करबा लितियै। अब देखियौ, एहन बात है तऽ भऽ जेतै, पाइके व्यवस्था भऽ जेतै, हम करब मदद अहाँके। हँ, ताहि दुआरे घुरल जाइ छलै। लेकिन एकटा बात है, अहाँके काम वाली बड्ड नीक यऽ, स्वभावो बड्ड सुन्दर छै, आ से तऽ घरके सहिए कामो है। काज जे छै एको बड्ड नीक छै। काम काज हम नहि करै छी, भरि दिन सब काम काज करिते के करिते रहै है। ए आइ काल्हि के समय में कहाँ एते जे छै नीक इंसान मिलै छै ककरो, ओ भी नौकर चाकर आँय। की कहू बहिन, थाकि जाइ छली भरि दिन, इन्नी करऽ उन्नी करऽ, हर चीजमे काम काज करिते करिते परेशान परेशान हो जाइ छलै। ओहिके चलते कहलियै एगो राखि लै छियै तऽ काम काज करैत रहतै। बड नीक। भौजी, कहलहुँ की, हँ, अखन तऽ हाथमे पर पैसा नहि यऽ, काल्हि खुना अहाँके हम व्यवस्था कऽ कऽ हम पैसा देब। काल्हि खुना? हँ हँ। अच्छा। काल्हि खुना अहाँके हम एना करब। जा नहि देब, अहाँ चलिए आयब, किया तऽ हमरा कोइ हेबे नहि करै लेके जाय वाला पैसा। अरे नहि हो एथिन तऽ कोइ बात नहि छै, अहाँ अपन मोबाइल नंबर दऽ देब, हम अहाँके मोबाइले पर ट्रांसफर करवा देब। अच्छा ठीक छै। के? ठीक ठीक छै। ठीक छै, जाउ। कहली जाउ। चलिए यार हिनका। अच्छा अगर पा हँ हँ, अगर नहि देबै तऽ हे हमरा आइए दऽ दितियै तऽ जरूरी छल, लेकिन काल्हि अहाँ देबै तहने जे छै हम लऽ कऽ इसकुलमे जेबै हम। बात जे है एहन कि आइ तऽ ऑफिस गेबे नहि केलियै। हँ। आब तऽ लेट भऽ गेलै, नहि जा पेलियै, तऽ काल्हि खुना ऑफिस जेबै तऽ उम्हरे से उम्हरे पैसा तैसा। अच्छा ठीक छै, हम हँ, मोबाइले पर मारि देब। हँ हँ, ठीक छै। आ कहे कि हम थोड़ा घरमे आयल, पानी लेके आओ। पानी? हाँ। कहाँ गेली? जी मालकिनी। कहली कि मालिक के एक गिलास पानी दे दिए। मालिक के पानी? हाँ, आ सब कुछ हो गेलै ना? हाँ मालकिनी, सब काम कर कर लेलियै। हाँ। दालि चावल सेहो तऽ बना लेलियै हँ। सब्जी की बनेबै से हमरा समझ में नहीं आयल हँ, जे सब्जी बनेबै से निकालि दियौ ना। अच्छा ठीक है, अहाँ साहब के पानी दियौ, हम सब्जी निकालि दै छियै। ठीक छै मालकिनी, दऽ आबै छी साहब के पानी। साहब जी, ई लो पानी। पानी लऽ के एलहुँ। बैस जाओ, बैस जाओ। लिअ सब्जी पानी। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। खुद रत्न बनाया होगा फुर्सत से तुझे मेरी यार। लेकिन जे बात छै ई काम वाली बड़ा नीक लागैया हमरा, बड़ी लाजवाब छै। पिलिए पानि आर कुछ चाहिए? नहीं, किछु नहीं चाही। कहलहुँ पानि पकड़ू। पानि तऽ पीबो नहि केलियै, की बात? अरे की पानि पियू, पानि पीते मात्र हमर सिर दर्द करे लगल। अहाँके सर दर्द करैया? हाँ। देखियौ ये। एना करू ना। हाँ। जाउ ना अहाँ मेडिकल से एगो सिर दर्द के गोली नहीं ना। अच्छा मंगा दै छियै। कहाँ गेलियै? एनी आउ तऽ। अरे केकरा भेजै छियै? जाके लिए एते अहाँके ले गेली ने मंदिर, अहाँ चलिए उलिए ने, पर अहाँके माथा दुखाए लागल, दवाई आनि देतै, बस अहाँ ठीक हो जेबै। अरे ओहि काम वाली के भेजबै सिर दर्द के गोली आने ला? बहुते चालाक छै, जे दवाई कहबै लेके चलि एतै। फेर देखी, अरे ओ पढ़ल लिखल नहीं छै, मूर्ख चौपाट छै, फिर कोनो से कोनो गोली आनि देतै, आँय फिर बात गड़बड़ा जेतै। ताहि दुआरे अहाँ अपने जाउ, अपने मेडिकल पर जेबै, कहबै सिर दर्द के गोली दै लए, ओ देतै, लऽ के चलि आयब अहाँ। अच्छा ठीक छै, अहाँके मन छै ने कि हमही जाके अहाँ लए दवाई लाउ, तऽ हम अहाँ लए दवाई लऽ कऽ अबै छी अभी। ठीक छै। ई काम वाली जहिया से हमरा ओतऽ काम करैए तहिया से जखनी जखनी ओकरा देखै छी तखनी तखनी अजबे मनमे होइ लगैए, देखी काम वाली कहाँ छथि, कहाँ छै, देखै छी। किया तऽ अखन हमर कनियो नहि छै, अखन तऽ मौका छै। की कहि रहल छी? मालकिनी कहलखिन हँ ई सोहजन के आलू के सब्जी बना देल, वएह बनाबै जाइ छियै। सोहजन आलू के सब्जी? जी मालिक। कुछ चाही की? अगर कुछ चाही तऽ कहथुन ना, हम बना दै छियै। अरे जे हमरा चाही ओ देबै अहाँ। चाय बना दियन तऽ की? लेकिन जे बात यऽ ई अहाँके जुल्फी बड़ा नीक लागैए। देखू मालिक, ई हरकत सब हमरा बिल्कुल पसंद नहीं है, ताहि दुआरे हमरा से दूरे जते रहब ओते नीक रहत। हाय, हमरा अपन काज करऽ दिअ, हमरा काम में बाधा नहीं दू। अरे की भऽ गेल अहाँके? कहलहुँ सुना तऽ। मालिक, ई क्यों कोन हरकत भेलै? अरे हम काज करे वाली छी घर में, एकर मतलब ई नहीं कि जे मन होते से यहाँ कहबै। नैना तनी मिला ले हगगा जुलफ वाली रानिया, नैना तनी मिला। देखो मालिक, एना अपने करो, हमरा ठीक लगे है ना। नैना तनी मिला ले आ हमरा हंस दिल लगा ले, नैना तनी मिला ले आ हमरा से दिल लगा ले, गे जुल्फी वाली रानिया, नैना तनी मिला ले, गे जुल्फी वाली रानिया। देखो मालिक, भले हम गरीब छी, लेकिन एकर मतलब ई नहीं कि जे मन होते से कहबै। गरीब छी लेकिन इज्जतदार छी। हाँ देखू, अरे अहाँके कोनो चीजके कमी नहि होइ देब हम। अरे पाइ कौड़ी सोना जेवर ओहिसँ अहाँके तोल देब, अहाँ खाली हमर कहल में रहू। भले हम गरीब छी लेकिन अपन गरीबी में हम खुश छी। हमरा केकरो धन दौलत सोना चांदी नहीं चाही। अहाँके धन दौलत अहींके मोबाइल हमरा नहीं चाही। हमरा अपन काम ईमानदारी से कर दियौ, हमरा काम में बाधा देला नहीं आवा वाली। अरे देखियौ अहाँ की अरे! चाहै छियै? आँय? की चाहै छियै? हम कहै छी भरि जिंदगी गरीबीए में अनका घुटि घुटि के मरैत रहबै? हाँ हाँ, हमर मर्जी, हमर जिंदगी हम जेना बीता, अहाँके का मतलब? छोड़, अरे छोड़ो मालिक। कहाँ गेला? हाँ। गे दाइ, गे दाइ, ई की भऽ रहल छै यौ? आँ, अहाँके लाज विचार नहि होइया? देखियौ ने केना केना दुन हमरा कहि रहल छै। नहि मालकिनी, अहाँ के हमरा छै घर से बजा लेलक। कि हमरा घर वाला केना एना करबा? नहि मालकिनी, मालिक झूठ कहै छथिन, हम नहि कुछ केलियै हन। ई मालिक के हमरा उल्टा सीधा कोनो कोन बाजि रहल यऽ हम नहि एलियै एकरा पास इएह बल्कि हमरा बजल के मालिक एने आओ मालिक? आ जब ये नहि एलियै तऽ हमरा एहि भेट पर बजल देला कितना दिन दौड़ के अहाँ अयली जे मलकिनी हमरा काम दिया काम दिया हमरा घर में खोराकी नहीं खाए ला नहीं या एहि के चलते हमरा कहली कि गरीब दुखी आदमी है झाड़ू पोछा लगते जब पैसा बनते से दे देबे हम नहीं जानी जहां हमरा घर ला के फुसला अपन आयल भाई आ दिमाग में ठीक है कि ना मालकिनी भले हम गरीब छी लेकिन एहन कुछ नहीं हरकत कर सकै छी हम हमरो इज्जत या मान या सम्मान या हाँ? अहाँ की इज्जत आ मान है का अहाँ हमरा घर ला के साथ में एना नहीं कर दी छोड़ दियौ छोड़ नहीं देबे अभी का अभी अपना घर से निकाल दो मालकिनी कहाँ जेबै मालकिनी अरे अरे छोड़ दियौ अरे कथी छोड़ दी ई ई की सुन रहल हन अहाँ सबके बहुत हल्ला सुनली हन तऽ हम दौड़ैत देखियौ ना यार बात ई है छै ना कि मालिक हमरा पे गलत नजर दै छथिन और वह मालकिनी देख लेलखिन आ उनके मालकिनी ओ। मालकिनी हमरा फंसा देलखिन जे मालिक अहाँ के घर में काज करे ला रखला ओ मालिक अहाँ के उल्टा फंसाए कि अहाँ जैसन आदमी है, पैसा के लोभी तो के लोभी नहीं। चंद रुपया खातिर मालिक के फुसलावे के कब्जी करै छी एहन कोनो बात नहीं छै अहाँके एहि तरहके कोई इरादा है नहीं हमर कोनो इरादा नहीं है अगर ये होने तो हम कोनो अमीर के फंसा के ओकरा से बियाह कर लेती हम केला नौकर बन के घर हां त इहे अहाँ सोचबे कलिए कि मालकिनी गेले दवाई लावे जब तक हम मालिक के हम फंसा के पूरा मालकिनी बन जाए से सोचलिए ना सही बात हां कहली। नहीं हे बहनिया यार हम सही कहै छी हम अपन सोहाग के क्रिया खा के कहै छी हम झूठ नहीं बजै छी ठीक छै अहाँ चिंता नहि करू अरे अहाँ झूठ बाजि के क्रिया खोबै तैसे हम पतिया जे हमर घर ला के भी सब झूठ बोलबे ने करे अरे सुनू कोई कोई बात जे छै कान के सुनल आ आँखि के देखल जे छै अहाँ अपना आँखि से देखलियै हन अहाँ अपना आँखि से अहाँ अपना पति के साथ आ चाहे उ जे छै किछु एहि तरह के करैत देखलियै हन से तऽ हम नहि देखलियै हन तऽ हम अपना आँखि से तऽ जँ अहाँ नहि देखलियै हन तऽ केना अहाँ विश्वास कऽ लेलियै आँय कहै छै कौआ कान लेने जाय तऽ कौआके नहि निहारी पहिले अपना कानके देखी कि अपना जगह पर छै कि नहि भऽ सकै छै गलती कहीं अहाँके पतियोके होय एगो बात कहै छी हमरो हम अपना आँखि से तऽ नहि देखलियै आब जे कहलकै से तऽ हम सुनलियै ई बात अहाँ सहिए कहै छी तऽ जे कहै छै तहन सुनलियै तऽ बातके कथी लए बढ़ाबै छै एहन करू हम जे अहाँके बात कहै छी ओ बात अहाँ करू ओहिके बाद देखियौ कि एकरा दुनूमे ककर गलती छै दूधके दूध आ पानिके पानि भऽ जेतै ठीक छै अहाँ जे छै बहाना मारि कऽ कहियौ कि हम जे कहै छी ओहिमे हँ हँ करबै ठीक छै ओहिके बाद जे छै अहाँके एकरा सपोर्ट पर पकड़ैके छै ओहिमे अहाँके पता चलि जेतै कि गलती केकर छै आँय? चलू अरे नौकरनी तोरा अगर एहि घरमे काम करबाके छौ तऽ जे जे हम कहबो से से करे पड़तौ किनो नहीं अगर नहि करबिही तऽ उल्टने तोरा चोरीके इंजाममे फंसा देबो हमरा फंसा देबो जे करे के से कर लिया लेकिन हम अहाँ के बात कखनो नहीं मान सकै छी कखनो नहीं कहै नहि छै एगो कहावतमे रस्सी चलि गेल लेकिन एहिठाम नहि गेल सएह भऽ भऽ गेलौ तोरा एते बात बढ़ि गेलै तैयो अखन तक ई गुमान तोहर टुटलो नहि देखियौ अहाँ काम काज अगर करै छी तऽ काम काज पर ध्यान दिअ आ एहि तरहके जे छै बात विचार अहाँके शोभा नहि दिअ हम कते सुन्दर अहाँके बोली व्यवहार यऽ एहन कुछ नहीं केलियै हन हमरा विश्वास करू अच्छा ठीक छै कहली बौआ माफ कऽ दियौ आब जे छै दोबारा दिन से जे छै एहन गलती नहि करब बुझलियै छै भौजी अगर एहि तरहके बात करतै तऽ हमर पत्नी कतऽ भऽ कऽ रहतै कतऽ भऽ कऽ रहतै अगर ई हमरा नून नून तेल पढ़ा के खुआ देत कोनो तांत्रिक से जादू मंत्र मारि के अपना बस में कऽ लेत तऽ हमर कन्या कतऽ रहतै हँ हँ बुझियौ ताहिके बातके डर होइए आब तऽ हमरा अकेला घरमे रहनाइयो मुश्किल भऽ गेल अच्छा कोई बात नहीं छै आब बुझा समझा देने देखू अहाँ जे छै दोसर दिन से एहन एहन छिछा बिछा नहीं राखब बुझलियै आब तऽ अहाँ जानि दीदी अहाँके जे एक मौका अहाँके मिलल आइ दिन से अहाँ जे अगर कोनो उनट पुनट वाला काम करतौ सीधे झोटा पकड़ के घिसिया के बाहर निकाल नहीं मालकिन एहन कुछ नहीं करबै हम एहन कुछ नहीं करबै कहली बौआ सुनू ने यौ कनी हमरा साथे जे छै 5 मिनट लए जाय दियौ ने कनिया के हम कथी कनी लए? एकटा साड़ी खरीदबै से कनी कनिया पसंद कऽ देतै ई सब बुझै छथिन ने मॉडल साड़ी तऽ अहाँ साथे जेतै हँ हम कनी लऽ जाइ छी जाओ जाओ साड़ी भौजी के पसंद कऽ के खरीदाइए देबै ठीक छै आ चलि आयब जल्दी हँ हँ चलि चलि जाओ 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 ए काम वाली गुलाबी तोहर गाल गोरिया आ करबा देलकै बवाल मालिक देखो एक तो पहले से हमरा पे इल्जाम लगा दिलिए सब हमरा पर विश्वास नहीं करे है कोई आप और फिर से वह हरकत हमरा सामने नहीं करू कह दे छी हम देख तोरा हम कहलियो ना अगर हमर बात प्यार से मान जैते तऽ एते बड़का बात बढ़बे नहि करितै। किन्नो नहि मानबै हम, किन्नो नहि। हम अहाँके बात कखनो नहि मानब, कखनो नहि, कियाकि हमरो घर वाला यऽ, बाल बच्चा यऽ, और हम एहन गलती छी सपनोमे नहि कऽ सकै छी, सपनोमे नहि। देख, अगर घर वाला एते पाइ कौड़ी कमैतो ना तऽ तोरा काम पर कतौ भेजबे नहि करितौ। आ तोरा तऽ हम अखन कहै छौ, हमर बात मानि ले, पाइके गड्डी देबो, पाइके गड्डी। हमरा नहि चाही अहाँके पाइके। ओ घमंड, ओ घमंड तोहर अखन तक टूटलौ नहि। हम कहै छी देखू, ओना नहि करू, छोड़ दू हमरा। देख, अरे छोड़ू। देख लियौ अहाँ अपन घरवाला के करतूत देखै छियै? आँय, आ यहाँ कहै छै कि काम वाली गलत छै। अरे काम वाली गलत नहि छै, अहाँके घरवाला गलत यऽ। देखियौ तऽ केना जोर जबरदस्ती कऽ रहल हन बेचारी के। आँय, सही बात अहाँ कहलिए, बगैर बुझे समझे हम बेचारी नौकरनी के ऊपर कितना बड़ा इल्जाम लगा देलिए। आब देखियौ हम अपना घरवाला के की करै छी। ये बहिनी, देखियौ तऽ, देखियौ ई मालिक, ई मालिक के केकरा साथे जबरदस्ती करै छै? के केकरा साथे जबरदस्ती करै छै? बोलबै कथी? कथी? ई पाइ, पाइ चोरा लेने छलै, उएह कहलियै हमर पाइ दऽ दे। अरे हम सब कुछ देखली, के केकर पाइ चोरा, के केकरा संगे जबरदस्ती करै छै। देख लेलियै ने अहाँ अपना आँखि से। आ ये जरूरी नहि छै कि हर महिला गलत होइ छै। आँय, गरीब मजदूर छै तें अहाँ घरमे आके काम काज करैया, आ तकर जे फायदा उठाबी अहाँके घरमे। आँय, आ ऊपर से अहाँ बेबुझे समझे जे छै बेचारी के एते डरलियै डरलियै तऽ की कहै छलियै, काम छोड़ि के चलि जाइला? आँय, कतऽ जेतियै? अरे हम की जानी गेलियै कि बेवकूफ हमर घरे वाला छै। हम तऽ जानलियै कि एक नौकर चाकरी काम पर रखने छियै। मालकिन, हम गरीब भले छी, लेकिन हम कहियो भी अपन इज्जत पर दाग नहि आबऽ देबै, कहियो नहि। अरे गरीब छी लेकिन इज्जतदार छी। हमरो घर वाला या हमरो बाल बच्चा या हमर घर वाला के हमरा पर भरोसा या, तै तो दोसर के घर में काम करे दे ना। हमरो अपन घर वाला के साथ विश्वासघात करबै कखनो ना। लेकिन अहाँके घर वाला हमर मजबूरी नहि समझे, हमर मजबूरी के फायदा उठावेला छै। आप कहि कहियो कहाँ से हम गलत छियै? ई तऽ हमर कनिया एकरा साथे जा रहल छै। हमर कनिया एकरा साथे गेल छलै। हम प्लान बनेलियै जे अहाँ जे बोललियै तऽ ने अहाँके देखलियै ने ओकरा देखलियै। ओहिके चलते दरभंगा आयल दीदी हमरा कहलकै ये कि सच की है झूठ की है, एकर आइडिया लगा कऽ पकड़ेके चाही। हम साड़ी खरीदाबे ने बहाना कऽ के गेल छलियै ये, मगर सच आ झूठ के पता लगा लेलियै हम। देखू। आइये अहाँ कैसन छी? गरीब आदमी अबै छी कथी लगी कतौ काम करला, ओकरा पैसा कौड़ी के दिक्कत रहै छै तै ना। आँय, अगर ओ ऐसा नहीं थी ना तऽ अहाँके बात मान लेत और अहाँ ओकरा संगे की करतियै? आँय, से सोचलियै कभी भी? केहन अहाँ बेशरम भऽ गेली, बुझियौ तऽ अते इज्जतदार हो के जे छै अहाँ क्षण मिनटमे अपन इज्जत गवा देलियै। नियत अहाँके खोट भऽ गेल। आँय, बुझियौ तऽ आइयो अहाँके घरमे एते देवी समान पवित्र औरत यऽ, घरके काम काज सम्हारैया। आँय, आ तेकर जे छै अहाँ फायदा उठा लेलियै। दूर जाउ, दूर जाउ, अहाँ एहन मर्द पर थू छै, थू छै अहाँ एहन मर्द पर कि पत्नी होते हुए दूसरा औरत पर नजर डालै छियै। आँय, आइयो अहाँके घरमे बेचारी गरीब छै, मजदूर छै, तब ने मजबूरीमे आबै छै अहाँके काम काज करै लए। अगर एकरा पास पैसा कौड़ी रहितै तऽ अहाँके दरवाजा पर किया आबित खटै लए? लेकिन अब नहीं, हम नहीं काज करबै यहाँ जब तक कि हम सुरक्षित ही नहीं रहो। हम नहीं करबै। सही बात कहै छियै, एना हम तऽ जाइ घर छी। ओतै देखू। उठि जेतै। देखू, हमरा से गलती भऽ गेल, गलती भऽ गलती गेल, अहाँ से माफ कथी कऽ भेलै? दिअ। गलती कऽ कऽ गलती माफ कऽ दिअ। पता नहि हमरा दिमागमे की कुरपाती घुसि गेलै, ओहिके लए के अहाँके इज्जतके इज्जत नहि बुझलहुँ। देखो मालिक, कोई गरीब अगर रहे तब सड़क जाके बात मजबूरी बजतै। से केकरो घर में काज करे है, और ओकर मजबूरी के ना नहीं फायदा उठबे के चाही, जेना कि यहाँ करे चलो हन। सही देखू, बात हमहूँ कहलियै। अहाँ से माफी मांगै छी, कते उल्टा सीधा बोलि देली। हमरा नहि बोलैके चाही, किया तऽ हमहूँ एगो औरत छियै, औरतके भावना समझैके चाही। हम तऽ अपना घर लए कऽ झूठ साँचमे आके और अहाँके एते बात कहली, हमरा माफ कऽ दिअ। देखियौ कनिया, ताहि दुआरे कहै छै कि पहिल अपना आँखि से कोई भी चीज देखी, बात बुझि समझ लिअ, तब केकरो पर जे छै कोनो बातके लांछन लगाबी, बुझलियै? बेवजह केकरो एना नहि फंसा दी। सही बात कहै आ दर्शक बंधु, जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे हर काम वाली एहन नहि होइ छै, ताहि दुआरे हम जे एहि बेचारीके साथ करै छलियै ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे कोइ बेचारी दुखे अहाँके घरमे खटि रहल यऽ, झाड़ू पोछा मारि रहल यऽ मजबूरीके कारण, ई नहि अहाँ ओकर मजबूरीके फायदा उठैयौ। एहन गलती नहि करब जेहन गलती केने छलहुँ हम।